तोर वहाँ से जोर जबरदस्ती नहीं कऽ सकै छी हम शादी एकरा से नहीं कऽ सकै छियै नहीं कऽ सकै नहीं छी। करबै भागि लए हाथ सकै छोड़। छी। ए लऽ चल मंदिर में मंदिर में लऽ चल। मंदिर में हम शादी नहीं कऽ सकै छी छोड़। हमरा जाय हम बियाह नहीं करबै बियाह नहीं हम करबै एकरा से शादी हम किया करबै तू करबी के ए, सेनू रहतै। ए, चुप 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 जाइ छियै माय हाँ जाइ छियौ कनि कतऽ जाइ छी हम अपना सहेलीके घरे सहेलीके घर आइ काल्हि देखै छी केना केना काँच कुमार छौड़ी सबके छौड़ा सब कहै छै खेला गाम घरमे आ तू जे एना के शानसँ ये बनि कऽ जाइ छी ओहि लए तू कथी लए टेंशन लै छी गे आँय हम ओहि बेटा बेटीमे से नहि छियै समझ गेलही ने आइ तक किछु सुनलिही हन से नहि ने कहै छौ सुनलियौ देखै छी ने गाममे आइ काल्हि हम ककरो बुझै बेटीके छियै। विश्वास नहि करी दे हम बुझै छियै तोहर बात हम अबै छियौ टोल परसँ बुझलिही टेंशन नहि कर ओहि सब लए ठीक ने जाइ छी हाँ। तऽ कोनो चुकुर भुकुर कोनो छौड़ा तोड़ा दिस कनखी मटकी एना ओना बात नहि करिह नहि तऽ तोरा सुनबो कोनो गप तऽ तोरा शोकसँ हमही मरि जेबै पहिने नहीं नहीं माय देखी तू खामो खामे तऽ टेंशन लै छी माँ एहि सबके टेंशन तू नहि ले हम जाइ छियौ आ जल्दिए चलि अयबौ सुनै छी तू बाहर आइ छी तऽ हमरा टेंशन भए जाइ बनि सनि कऽ हम बुझै छियै हर बेटी वाला के अहिना कलेजा कँपैत रहै छै दिन दुनिया खराब भऽ काज गेलै कुमार ने। भेलही ने हाँ। एकटा कोनो बात के ठेस लागि जेतै तऽ कोइ दुआरि पर बरतुहार नहि एतै करै लए ठीक छै माय ओहि सबके चिंता नहि करिए हैं की कहिए दाइके कहै छै नहि जो नहि मानै छै बात की करबै आइ काल्हि ककरो बेटा बेटी काबूमे नहि छै हाथमे नहि छै नहि टेरै छै अच्छा ठीक छै जो सम खा के कहो दिल लगा के कहो मुस्कुरा के कहो कतेक काल हमरा भऽ गेलै कतऽ रहि गेली लड़का पता नहि कखन एतै नहि एतै हमरा डरो होइत रहै करेला अखिया सबसे नजर बचा के अच्छा की हँ ताहि दुआरे हमरा बोला लै छियै आ बस अपने फरार रहै छी कहाँ फरार रहै छी कतऽ एते लेट लागि गेल आब देखियौ घर से आबैमे तऽ टाइम लागै छै ने अहाँके घर नजदीकमे है ने तऽ अहाँ तुरन्त निकलि के चलि आबै छियै वनमे सही लेकिन बात। हमरा कते दूर से आबे पड़ै से पता है ना हँ हँ तब हम तऽ की दोस्त में हिस्सा शायद मिलऽ उलऽ लगलियै की की नहि हमरा कोइ दोस्त यार नहि सिर्फ अहाँके सिवा अच्छा हँ एहन भइए नहि सकै छै जे दोस्त नहि हैत केहन बात कहै छी एकेटा लाइफ पार्टनर अहाँ छियै आओर कोइ नहि तब आओर सब कहू आओर सब ठीक छै अपन सुना अपनो ठीक छै कहाँ रहै छी अहाँ आँय कतऽ रहबै अहाँके दिलमे हँ सच्चे बजै छी सच्चे पता यऽ एगो बात कहू कहू पता नहि हमरा की भऽ गेलै नहि भऽ गेलै जखनी हम पानि पियै छी ने तऽ लोटामे अहीँके चेहरा नजरमे आबैए अच्छा हँ खाना खाइ छियै तऽ रोटी जे खाइ छियै तऽ रोटीमे अहीँके चेहरा नजरमे आबै है एहि दुआरे नजर आबैए ने कियाकि दिलसँ जे प्यार करै छियै अहाँ हमरा प्यार तऽ प्यार अहाँ हमरा पता नहि कोन सा जादू टोना मारि देने छियै ने तब एक लड़की एक लड़का पर जादू मारै छै तभिए तऽ लड़का ओकरा पीछे पीछे भागै छै तब ने पागल छी कते दूर से आबै छी अहाँ से भेंट करै लए सच में मुलाकात करै लए बात करै लए सिर्फ अहाँ से अच्छा ना पागल भेल रहू हमरा प्यार में अच्छा तुमको चाहा था तुमको चाहेंगे वादा जो किया वो निभाएंगे ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है तुमको चाहा था तुमको चाहेंगे वादा जो किया वो निभाएंगे ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है हमको तुमसे प्यार है हमको तुमसे प्यार है सच में हाँ हमरा बुझाय कोई हल्ला करे है की हाँ कोई देख तऽ नहि लेलक पता नहीं हर हमहूँ चकोना भऽ रहल छी खैर छोड़ू दुनिया कोई कुछो करे से हमरा कोन मतलब है बुझलिए अपना दुनू गोटा राजी तऽ की करते काजी सही की बात प्यार किया तो डरना क्या ओ जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। हमरा लगा कि कोई देख लेलक, बुझा अहाँके गाँव के लोग सब कहीं पकड़ ले तऽ फेर कुछो कहि देत। एना करै छी, अहाँ जाउ, काल्हि खुना भेंट करब। की हमहूँ जाइ छी, अहूँ जाउ। बाय। Bye bye. अरे बाप रे बा, ई छौरी सब गांव के बिगाड़ के रख देते। अनगाँवा थोड़ा से मिले जुले है। कल कतऽ छै भौजी? अहाँ कथी बाजि जाइ छियै? कथी बजबै? देखै छियै गांव में की हो रहलै हन। जे शनिचरी नहीं है, से तऽ हम पता नहीं केदुन छौरा है अनगाँवा। हाँ। से गांव में बुलावे है, गांव में बुलावे के दूर की बात, घर में बैठावे है आ तकरा से मिले जुले। पता तो कितने बड़का घिनौना काज कर रहल हन। कुछ कहे नहीं है से आन गांव के मर्दावा छोड़ा के अपना गांव गांव घर में घुस के ओना करता त ओकरा छोड़ के हैं किया अरे, छोड़ता? ओहन के मार के किया ना भगेता? नहीं भौजी, छौरा के नहीं हम दोष देबै, हम छौड़िए के दोष देबै। देखियौ, छौड़ा के हिम्मत नहीं होते कि छौड़ी से बात कर ले। जब तक लड़की उंगली नहीं बताबे, लड़का के उंगली नहीं पकड़ाबे है, तब तक लड़का के हिम्मत नहीं कि ओकर हाथ थामि लिया। सबसे ज्यादा लड़किए के गलती होइ छै, तब कोई लड़का गलत काम करै छै, बुझलियै? हम तऽ हमर गाँव के लड़की है गन, ओकरा सबसे पहिले कहबै, ओकरा माय बाप के कहबै आ तोहन तब उ लड़का पकड़े तऽ तब लड़का के कहबै हम। तऽ वएह ने कहै छी जे पकड़ाइ छै आ नहि पकड़ाइ छै, लेकिन पकड़ेतै जाहि दिन ताहि दिन ने सवाल के पूछल जेतै। आँय जे ई बात छै जे लड़की के बोलबै छै लड़का के कि लड़का बोलबै छै लड़की के, तऽ ई ओहे जगह ने जवाब होइ छै। आइ उ ओना करै छै, काल्हि हमर बेटी ओना करतै, अहाँके बहिन ओना करतै, तऽ की सही नीक बात है। लगतै? पूरा गाँव में एना घिना जेतै। देखले देखे सिखले सीखै छै ना। तऽ अहाँ सबके नीक लागै है? हमहूँ सुनबे हमरा सबके करै नीक छी। नहि लागै है। सुनबे हमरा सब करै तऽ छी। कुरमुरायल छियै। बुझलियै? लेकिन कोइ कुछ कहै नहि छियै, ओकर मन बढ़ा के रखने छियै, बुझलियै ने? माय बेटी के मन बढ़ल छै। माय जे गाल लऽ कऽ उठै छै, ढकिया सनक गाल लऽ कऽ। इएह कहे जे ओकरा नीक बात तऽ सबसे दूसरे आदमी से लड़ैत रहत कि हे हमर बेटी उ चलन के हेबे नहीं है, उ किरदान के हेबे नहीं है। आ बेटी कोन किरदान के कोन चलन के है से भगवाने जाने है। कोइ अपना दही के खट्टा कहै छै जे हमर दही खट्टा छै? नहीं। है। से देखियौ ने कतेक घिनौना काम करै छै गन। ठीक छै, ठीक हम छै। तऽ कहि देलियै हन सब गोरा के, बौआ एहन बात होतै तऽ ओकरा पर गाँव से निकाल बाहर करब सीधा आ भात पान ओकरा बाहर देबै। अगर गाँव में एना करतै तऽ ओकर बेटी तऽ गाँव के घिना के छोड़ि देलकै हन। माय बेटिए के हटा दै के छै हियाँ से। कोइ नहि कहै छलै कि गाँव नीको बात ककरो कहबै तऽ आइ काल्हि विश्वास करतै? घंटी बुआ, हाँ। की हाल चाल? बड़ सुन्दर, अपन कहू। हमर कथी, हमर तऽ दनादन छै एकदमसँ। हैं, की सब सुनै छी? हैं? पर हम कहाँ कुछो सुनै छी। अहाँ केना सुनबै? अहाँ तऽ सबसँ झगड़े केने फिरबै। ककरा हिम्मत छै कि दशनी देवी के जाकऽ कहतै कि तोहर बेटी गुलछड़ा उड़बै छौ? हमर बेटी गुलछड़ा? देखियौ, सब कोई मिल के हमरा बेटी पर एना नहीं लगू। हमरा बेटी के निको देह आगि नहीं लगाबू। अच्छा। उखाही करै छै, हैं? तऽ एकर बड़ मतलब खाय। छै जे अहाँके पहिने से बुझल अछि। हैं हे, बेटीके सैत कऽ राखू। एक बेर बेटी जाति पर दाग लागि गेल ने तऽ कोनो बरतुहार नहि आयत। हे, एहन बात अहाँ छलियै ने घंटी बुआ जे बोलि देलियै। दोसर कोइ रहतै तऽ मुँहके आवाजे हम बंद करा दैतियै। अरे, आवाजे बंद करा दैतियै। सुनू ने, हमरा तऽ एते हिम्मत छै जे कहि देलहुँ हँ कि दोसर गामके कोन कहाँ छौड़ा छै, कतऽ के छै, नहि छै। ए चश्मा तश्मा लगेने छै, कहियो देखै छै सूट बूट साथ पहिरने रहै छै, जेना लगै छै कोन करोड़पतिके बेटा छै। आ बेटीके सङ्गे जे देखै छी कहियो तऽ एक दिन तऽ मोटरसाइकिल पर देखलहुँ। आँय, हमर बेटी कहियो ककरो नहि साइकिल पर चढ़े वाला छै, नहि मोटरसाइकिल पर, नहि कार पर। हमर बेटी जाय वाला नहि छै। एना ओना घर के बेटी नहि छै, दसनी के बेटी छै, एते बुझि लियौ। हँ, तऽ 10 10 गिनते रहब। हँ, आ 10 10 से कहियो 50 भऽ जायत तखन बुझबै। हँ, सब कोई हमरा बेटी पर लगल छै। हे, जान परान के सुनू। किछो नहि हेतै लोग सुनू, बहिना से। सुनू सुनू, गाम के छी, गाम के प्रतिष्ठा छै बेटी। गाम में ककरो होइ, कतबो दुश्मनी होइ, गाम के प्रतिष्ठा होइ छै। कोनो दिन लऽ कऽ छौड़ा भागि जायत ने तऽ अहीँके नाक नहि कटत। बेटी समाज के होइ छै, तैं लऽ कऽ समझबै छी। कोई जलम नहि लेने छै हमरा बेटी के लए कऽ भागै वाला। एकर मतलब छै जे अहाँ बेटी के बढ़ावा दै छियै कि बढ़ावा कोनो छौड़ा दै के फैसि ले, दहेज से बचि जायब। ए, चुप, ई बात सब नहि बजू। कथी के दुश्मनी छै लोक के आ यहाँ के कथी के दुश्मनी हमरा बेटी पर? काज कुमार छै हमर बेटी, लगल छै हमरा बेटी पर। एकटा लोक होइ छै जे बेटीके सम्बन्धमे कहलक तऽ प्रेमसँ पुछलक कि बौआ कतहु देखलियै यऽ? आँय, हमरा तऽ आइ तक नहि, लेकिन अहाँ तऽ एकदम से एकदम नाच करऽ लगै छै अल्हार उदल वाला। हार उदल वाला ओते ओते देह नहि कुदाबू। देह नहि से कुदा कहि दै छी। जाउ बेटी के पूछबै। हम बेटी की के पुछबै पूछबै बेटी ना तऽ बेटियो अहिना अहिना के देह कुदा। हमर बेटी छै, हम नहि बुझबै ना। अरे जाउ ना। हमर बेटी सोझ रास्ता छाड़ टेढ़ रास्ता चले वाला लोग नहि छै हमर हाँ, बेटी। जा, तऽ जा, ताहि दिन अपन पता काम करू ग। तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है। सुनै छी? हाँ। भने तू मिल गेला तऽ अपन। की बात? तोरा से एगो बात कहै के छलो हमरा। इधर की आ। बात बोल। देख, बाप तऽ नहीं हो, मरि गेलो बचपने में, लऽ दऽ के माय हो, आ माय ई उम्मीद लगेलहुँ तोरा से कि हमर बेटी पढ़ि लिख के आगे नाम रोशन करत, हमर नाम रोशन करत, हमर गाँव के पंचायत के जिला जवार के नाम रोशन करत। आ ई तू की कर रहल हन? नाम रोशन कर, नाम रोशन कर दूर की बात है, गाँव के नाम डुबाबे में लग रही हन। उ कोन लड़का से मिले जुले छिके अन गौआ से? सबसे पहले तऽ ई बता जे तू हमर छी के के छी तू? ई भाये लगभग गाँव के। तऽ भाय गाँव के लगबी, गाँव के भाय बहिन न लगबी। बहिने लागे छै, आ गाँव के बेटी बेटिये लागे छै। भाय लगबी, भाय छी नहि ना? हाँ। और ई पूछे के अधिकार तोरा नहीं छौ, सिर्फ किया हमरा नहि छै? माय बाप के छै, हमरा भाई के छै। किया नहीं छै? और आयन दास हमरा पूछे के हमरा अधिकार नहीं ऊपर छौ ना, उंगली तो उठेली गाँव से ना। तोरा दुनू माय बेटी के निकलवा देबो। ए, हे, कर देबो, छट। अभी हट ना। कथी छी तू? मालिक छी? तोहर मालिक छी? गार्जियन छी? आ गर्दनिया मचोड़ि देबो अखनी सीधे। ज्यादा उड़े मत कर। कथी कह उड़े? देलियौ हन सनी। देखा दियौ, देखा दियौ, कनी हल्ला करियौ। कथी हल्ला करबी? करियौ हल्ला, सब नीक रंग बात गाड़ी समझाबला निकालि तोरा देबो। तेख लागै हौ। नीक बात। एनाहिते तेख लागतौ। हमरा गलत तोरा करबी नीक तऽ तेख बात लगबे नहि चाही। करतौ। समझ गेली ना? अपन होश सम्हारि कऽ, और तू बहुत अच्छा आदमी छै ना, तऽ बस अपना पास रख। तोरा नसीहत के जरूरत हमरा नहि छै, समझ गेली? अच्छा जो ना। हाँ हाँ। तोरा के समझेतौ? तू कुछ कोई भी ना। कर। करबै। आ जब पता चलतौ हमर ना, जिंदगी सब छियै। सर पे पड़तौ ना, तब हमर कहतौ कि मनसुखा की कहलक हन। हमर जिंदगी हमर मर्जी, हमरा जेना मन हेतै तेना चलबै। जो ना, चल ना, तोरा के उधर उधर जो तू पता चलतौ माय के। बाप रे बाप, गाँव के घिना के राखि देलकै, गाँव के घिना देलकै। साफ ना कान कटेने छै, आ तैयो दसिने काकी जे छै से एक रत्ती नहि बेटी के कुछ कहै छै। की भान भानाइ छ मधुमाछी जकाँ? कने गोर लागै छै। कहाँ गेल छलियै? खेत गेल छलियै। खेत गेल छलियै? हँ, की बात? बुझक बात की रहतै, बात की रहत? अहाँ सबके बेटी नहि सम्हरैया, ताहि दुआरे कहलहुँ हँ। बेटी दुनिया हम घिना हमर गेल। बेटी छै, हमरा नहि सम्हरै छै तऽ हमरा बेटीके तोही सम्हारै छी? से तऽ हमहूँ देखै छी जे हम सम्हारै छी कि अहाँ सम्हारै छी कि दुनिया के लोक सम्हारै। दुनिया के लोग बुझलियै एना एना ने? हाथ नहि चमकाबऽ, ओना के बात नहि बजऽ, कनि नीकसँ बात बजऽ। तऽ नीके से बजै छी। आ तब अहाँके ई नहि छै बेटी बात। एना करैया, काल्हि हमरो बेटी जवान भऽ जेतै, हमरो बेटी तऽ नमहर भऽ जाय। तऽ जो ने अपना देखा बेटीके देखी से अपन तऽ हमरो कंट्रोल बेटी करिहे। खराब भऽ जायत। आँय? कि नहि होत खराब? ठिकादारी लेना शनि के छै सम्हारि के बेटीके। राखू, बुझली ना? हमर बेटी नीके छै। बड तू नीक अपना है, कते बेटीके नीक है। जोना नीकसँ राखिहे। कते नीक से तऽ देखै छी, हमहूँ देखै छी, गाँव समाज के हमहूँ लोक देखै, टोला के लोक देखैया, कते नीक छै। आन गाँव के छौड़ा मनसा के घर में ढुका लै छै तऽ बड़ नीक लागै। हे, तोरे बेटी ढुकबै देतौ घरमे, ई बात बोलबही हमर तऽ बुझि बेटी- जाही। हमर बेटी जहिया ढुके देबो हम तहिया ओना के हमर घर के। बेटी के साइत लेबै। अहाँ जते लड़ाई झगड़ा केकरो से नहि करे ला जेबै, बुझलियै ना? लड़ाई जब बुझलियै जे हम ना, सुनबै बुझलियै ना, तऽ हम साइत जो लेबै। अपना बेटी लेकिन के अपना हटिया बेटी देब। अनका बेटी के झाँप झाँप के ठिकादारी रखै छी, झाँप झाँप के रखै छी। नाम ए, या दसिन तू या, लेकिन कोन काम झाँप करै झाँप छी के राखै एकदमसँ। छी? की झाँप झाँप के हाँ? राखै छै? झाँप हाँ? के नहि रखै छी तऽ कथी रखै छी? दोसरा के बेटी के लबर तऽ लबर हमर लबर बेटी लबर के करऽ तऽ अहाँ पड़ैए। की केने रहितियै रहए? भरि दिना फुसुर ओतबे फुसुर मे करतियै रहए। हमर आँख बेटी खराब जेना कर एकरा देतियै। घैला घी हरेना छै हमर घैला बेटी। घी के हरे? कोन दुश्मनी एकरा हमरा बेटी से छै? लबर लबर भरि गाम केना फुरै छै? बाप से हम भेंट करा देब। कतऽ रहि गेलियै? एखन तक नहि एलियै। एते देरसँ हम वेट कऽ रहल छियै। इंतजार इंतजार, खाली इंतजारे कराबैत रहै छै। चोर के तरह आबै छै ने? हम आँय? देखैत रहै छी अहाँके जे कते बेसब्रीसँ अहाँ हमर इंतजार करै छी। इंतजार केना नहि करबै, ओहो अहाँके। हँ। आँय? अहाँके जे तड़पैत देखैत रहै छी ने, तऽ हमरा मोन लागैत रहै। सही बात। अहाँके हमरा तड़पाबै बड़ा मजा मिले है ने? आ जहिया हम तड़पायब ने, तहिया बुझबै अहाँ, तब अहाँके सजा मिलत। तहिया तऽ हम मरि जायब अहाँके बिना। अच्छा। हाँ। हाँ। सच में। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे प्यार भऽ गेलै कि एकदम भऽ गेलै। आ प्यार के साथ साथ आब शादियो विवाह हेतै, धिया पुता हेतै। अच्छा। हाँ। धिया पुता हेतै, अहाँके पापा पापा कहत, हमरा मम्मी मम्मी कहत। सब आदमी एक गो गाड़ी पर बैठ जेबै, मेला घूमै लए चलि जेबै। अच्छा ओ सब छोड़ू, अहाँ एते लेट किया लगा दै छियै आबैमे? दूध तोड़ि के की कहूँ, बड़ी टेंशन आब होइत रहैया हमरा। कोन चीजके टेंशन? पता यऽ हमरा गाँवमे ने पूरा शोर भऽ गेलै हन कि जे हम कोनो दोसर गाँववला लड़कासँ मिलै छी। अच्छा। एगो लड़का हमरा गाँवके भाइये लगतै ने, ओकरासँ हमरा बुझू झगड़ा भऽ गेलै आइ। ओ हमरा कहै छलै गे तू जे मिलै छी बाहरके लड़का साथे से किया एना ओना, बुझू बहुत गन्दा गन्दा बात सब कहै छलै, उल्टा पुल्टा बजै छलै। की की कहू, बहुत टेंशन होइत रहै छै हमरा। तऽ एते तक डर होइए कि जे कहूँ ई सब बात हमरा मायके कानमे चलि जेतै तऽ हमर माय फेर हमरा घरसँ निकलनाइ मुश्किल नहि कऽ देत। तऽ अहाँ की सोचलियै हँ? हम की एहिके सोचलियै? मतलब एहिके बाद हमरासँ नहि मिलबै से ने? ई अहाँ एते उदास किया होइ छी? यौ प्यार केलियै हन, प्यार कोइ खेलवाड़ नहि केलियै, जान हमर किया नहि चलि जाए, लेकिन फिर भी हम अहाँ से मिलते रहब। अच्छा, तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, सच होते होते हो गया परवाना तेरा रे, माहिया तेरे प्यार में डूबी मैं भी डूबी रे, डूबी मैं भी डूबी रे। दुनू आदमी डूबल छी एक दूसरे के प्यार में। अहिना दुनू गोटा के प्यार मोहब्बत हमेशा चलैत रहतै जब तक जिंदा रहबै ने तब तक। लेकिन हम तऽ चलै कहै छी जे छुपि छुपि के कब तक मिलैत रहबै? हमरो ओते दूर से आबे में बड़ा टाइम लगै है, कन हालत खराब भऽ जाइ है। देखियौ हम ई सोचै छी कि जे जिन्दगीमे ने शादी एके बार होइ छै इंसानके, बार बार नहि होइ छै। आओर भागि कऽ तऽ चलि जेबे टा करबै लास्टमे, नहि कोनो ऑप्शन मिलतै तऽ। लेकिन हम सोचै छियै कुछ दिन हम दुनू आदमी प्यारके एही तरह दबा कऽ रखियै आओर एक दिन हिम्मत जुटा कऽ हम अपना मायके कहियै जे हमरा शादी ओकरेसँ कऽ दे। अगर कऽ देलकै तऽ ठीक छै, नहि कऽ देतै तऽ हम अहाँके लऽ कऽ भागि जायब। अच्छा। हँ। पता नहि ओ दिन कहिया एतै कि अहाँ शादीके जोड़ामे दुल्हिन बनि के रहबै आ हम शेरवानी पहिन के पाग पहिन के दूल्हा बनि के रहबै। अच्छा। हाँ, अहाँ हमरा माला पहिनेबै, हम अहाँके माला पहिनेबै, हम अहाँके मांग भरब आ मंगलसूत्र पहिनायब आओर हमरा से अहाँ आशीर्वाद लेबै। हाँ। और हम अहाँके आशीर्वाद देब। हम अहिना घूंघट तानने रहब। ठीक छै। सुनू ने। बोलू ने। हमरा तऽ डरो होइत रहै है, ओते दूर से हम आबै छी, कहीं अहाँके गाँव घरके लोक सब देख लेत तऽ कहीं पकड़िके हमरा बान्हि नहि दिया, मारे नहि पीटे नहि। सुनू ने, इहे चीजके आब हमरो डर होइत रहैए, किएकि आब पूरा गाँव भऽ गेलै ने, आ भऽ सकै छै चोरी छुपे कहीं सब एकजुट भऽ कऽ करतै तऽ इज्जत चलि जेतै अपना दुनू आदमी। सही बात कहै छी। कोई बात नहीं, दोसर दिन फिर मिलब की। अच्छा ठीक है। ठीक छै। ठीक है, जाओ, बाय। कहू तऽ आब ककरो कोनो बात कहनाइ जे छै ने ई मुश्किल भऽ गेल हँ। काका। कनिया। हाँ। कतऽ जाइ छ एहि दुपहरियामे? दुपहरिया तऽ छै, हमरा की कहलखिन, हमरा अच्छा नहि लगैत रहै छै घर आङनमे। कहलियै कि लाल काकी नहि छै, कनि जाइ छै हुनके आङना दिस। अच्छा अच्छा। घूमे फिरे लए। नहि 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 नहि। कथी बोलै छलखिन? की कहियौ, आब ई गाम गाम नहि रहलै कनिया, बुझलऽ ने? ई छौड़ा छौड़ीके तते हल्ला उठल छै हँ जे आब कतहु चौक चौराहा पर जे चाहो पियै लए जायब हाँ तऽ लोक ई बात अहाँ बोलै जे छथिन से हमहूँ बुझै छियनि। तो ककरा दिया बुझै छहक? ओ दसनी काकी के बेटी दिया कहै छथिन ने। अरे तोरी में, अरे तोरी में, तोरो बुझल छ? हमरो पता चललै है काका, लेकिन ई ठीक बात करै छै थोड़े? आँय, ई नीक बात भेलै? एना जे ओ करै छै तऽ देखा देखी से तऽ सबके बाल बच्चा खराब भऽ जेतै ने। हम तऽ बुझै छलियै कनिया के हमही टा बुझै छियै। ए, हैं? पूरा दुनिया हल्ला छै, पूरा टोला हल्ला छै। कनिया। हाँ। की कहब, आब ककरो उचित गप जे कहब हक बाल बच्चा दिया तऽ सबसँ पहिने तऽ नीक जकाँ गारिसँ ऊपरसँ नीचा तक बिछलत। काका भेटलखिन छलै दसनी काकी के, बोललियन जे हाँ। ई बात तऽ बुझलखिन आसमाने धऽ लेलखिन। वएह लिअ, वएह लिअ, इएह कहलहुँ ने। एक दिन हमरो चौक पर बैसल छलहुँ हँ तऽ ककरो कानसँ सुनलियै, तऽ गामके नाम सुनलियै ने तऽ पूछऽ लगलियै, हौ ककरा दिया कहै छहक? तऽ नाम सुनलियै दसनी भेटल छलैए। बड़ा समझा कऽ प्रेमसँ कहलियै सबटा। बाप रे बाप, की कहियऽ कनिया, ओ जेना प्रेम लगे वाला हमर नहि छै। ठोठ धऽ लेत बुढ़िया। हाँ, तऽ ओ प्रेम वाला आदमी नहि छै। ओ सोचै छै कि जे हमरा घरमे ककरो एना जे भरल छै तऽ कोइ बुझबे नहि करै छै, केकरो पता नहि छै, केकरो था नहि छै, आ हियाँ तऽ पूरा दुनिया हल्ला छै। आब कहक किछु जे भऽ जेतै तऽ गाम समाजके नाम हसारत हेतै ने। तऽ हेतै फलाँ ने। गाममे जे छै से फलाँके बेटी एकटा छौड़ा सङ्गे भागि गेलै। आ भागि गेलै ओ बात तक छोड़ि देथिन काका, ककरो बाल बच्चाके बियाह हेतै एनामे? नहि नहि, तऽ गाममे एना करै छै। हँ, से एहि कहतै कि एहि गामके सब बेटी बसल अछि ओहि गाममे बेटी, बेटीके ओहि गामके बेटीसँ बियाह करऽके लेल। उएह ने कहलियै हन, तऽ कुछ तऽ आगे मुँहे करथिन ने सब कोइ मिल कऽ विचार कऽ। आँ नहि करबै, हँ, तऽ एना तऽ गाम बदनाम भऽ जेतै ने। हँ, ताहि दुआरे कहलियनि जे सोच विचार लेथिन आ सबके कहि देथिन टोलामे, आ जाकऽ हुनका कनि दामन चापन देथिन। अच्छा ठीक छै, हम 2 4 10 आदमीके ई बात कहै छियै। हँ। हँ, आ कि अखन एतबे पर बात रुकि जेतै तऽ ठीक छै। ठीक छै, आ हँ। जँ भागि गेलै तऽ सबके नाक कटत। हँ, ठीक छै ने? हँ, वएह जा। बात भेलै कि ठीक। जा जा जा। बाप रे बा, कते उड़ि गेल छलै जे गाल लऽ कऽ बोलै छलखिन दस निका के, बुझलखिन जे केकरो पते नहि छै दुखक, तऽ आ पूरा दुनिया हल्ला छै। बुढ़िया भेटतै ने तब ओकरा हम कहै छियै, बेटीके मन बढ़ेने है। कथी भन भनाइ छी रे रश्मि मधुमाछी काकी। जकाँ? हाँ। तू अपना बेटी के किया मन बढ़ेने छी गे? हमरा हाँ? बेटी के? हाँ। हमरा बेटी के कथी के मन बढ़ल रहत? बढ़ल छौ नहि मन? हाँ, चुप। कौन वो अनगमा कौन लड़का है, केना से मिले जाए हो, अंगना घर में केना बुलावे हो कनु? हमर तोरा बेटी बेटी के ककरो देखने के पूरा गांव के मोहल्ला के लड़की सब बिगड़ जेता है। मोहल्ला के जो ना मोहल्ला के समठी है, हमरा बेटी के ना चर्चा नहीं ले, हमर बेटी ओहन नहीं छै। ए नहीं छौ? ना। पक्का विश्वास हो तोरा बेटी हाँ, पर? पक्का विश्वास छै। की बात? एनाहिते पूरा गांव में अफवाह उड़ल है। गाम में शनिचरी कुछो एगो लड़का है अनगौवा, तकरा से मिले जुले है, कभी अथी गाछी में तो कभी खेती में तो कभी अंगना में, तू नहीं रह तऽ अंगनो में बुला ले है। बेचारा काम हे, चोरी छुपके। बेसी हमरा घर के गिलन जर खिधास नहीं कर, देखियौ बतखाइ काकी, नहीं कर, देख। बाप से भेंट करा देबो हमे। गाँव मोहल्ला के छै, ताहि दुआरे हम चेतावनी दऽ दै छियौ सबके जे बेटी हमरे करदानी बेटी कर रहल बना ओकरा दे सुधार ले। हैं, सबके दुश्मन हमरे बेटी छ। गे दुश्मन किया रहतै गे, तोरा नीके ले कहै छियौ। मुँह देखाबल हमर बेटी अखनी तक ककरो गलत नजर नहीं ताके छै, उनिट के हमर बेटी गे ककरो तोरा सामने में ताके हो, तोरा सामने में नीक बन के रहै हो, मगर लड़का सब देखे ना जे रास्ता पेरा पर चढ़ै है, जे मार्केट जाए है कर, सब देखे तोरा बेटी के केकरा से हप गप करैत रहै हो, केकरा से बात करै जो हो। अपना घर के बात तू अपना घर में समटिया, अपना ए बाल काकी, बच्चा प्यार से में। कहै छियौ, बेटी के हमरा समझा बेटी बुझा। के बात नहीं ला से कह दै छौ, नहीं तो दोसर दिन ई बात बजबी जो, तऽ बुझि जाइ ठीक हो, हमरा जो। सब भए जेतौ। कते मुश्किल से हम आबैत रहै छियै टाइम निकालि कऽ, आ से ला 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 ला। कहियौ। की कहू, अहाँ तऽ हमरा तड़पा कऽ छोड़ि दैत रहै छी। तड़पे के मजाए कुछ और, ओकर आनंदे कुछ और है। हाँ। अगर तुरंत चलि आयब तऽ फेर केना अहाँ हमर इंतजार करबै? आँय? सही बात, इंतजार कऽ के जे मिलै छै ने तऽ प्यारमे इंटरेस्ट बढ़ै छै। हाँ, की बात है, अहाँ दिन पर दिन दुबरायल जाइ छियै एखन? आँय, खाना पीना नहि खाइ छियै की? खाना पीना अच्छे नहि लगै छै अहाँके बिना। हाँ, तऽ हमरे खा जाउ ने। एहन किया बजै छी, अहाँके हम किया खायब? बस हमेशा दिन राति जब देखू तब अहाँके ख्यालो आबैत रहै छै, अहीँके ख्यालमे डूबल रहै छियै। तऽ जखनी अहाँ याद करै छियै तखनी तऽ हम चलि आबै छी ने। आँय, कते दूर से अहाँ से भेंट करै लए हम आबै छी। से तऽ आबै छियै। तब सुनू ने। की? आब हमरा अहाँके बिना नहि रह पाबै छी। तऽ हम अहाँके बिना रहि सकै छी? रहि सकै छी? कहियौ। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। सच एते हम अहाँके चाहै छी जे कोई केकरो नहि चाहै छै। से तऽ हम मानै छी, एक बेर अहाँके हम फोन करै छी, अहाँ दौड़ल चलि आबै छी। तऽ कथी देखै छियै एनी ओनी? एने ओने देखैत रहै छी, हमरा डर लागैत रहैया ने। अरे डर कोनो बात के? आँय, प्यार के लिए डरे के लिए? तब जते प्यार करबै, मोहब्बत करबै ने, तते दुनू गोटाके एकदम नजदीकी बढ़ैत जेतै। से तऽ सही कहै। हम तऽ चाहै छी कि आब जते जल्दी है दुनू आदमी बियाह कऽ लेतै तऽ नीक रहितै। अच्छा। छै। हाँ, एहि दुआरे कि आब हमरा अहाँ से जुदाई बर्दाश्त नहि भऽ रहल है। हमरा अपने नहि बर्दाश्त यऽ। सुनू ने। की? तऽ एहि बात पर भऽ जाय। देखियौ, अरे कोई देखते तऽ की कहते? कुछो न कहते। जा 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 जा, देखी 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 देखी, देखै छी देखै छी, जा। बहुत दिन से, बहुत दिन से तोरा दुनू के कालर छोड़बो, कंठ छोड़बो, आइ तक कंठ दुनू के मरोड़ कऽ आ सीधे स्वर्ग भेज देबो हम। के छै? ए बुढ़वा छै, बुढ़वा छै। अरे तऽ हाथ पकड़ू नहीं, छोड़ू ना। अरे बा, अरे बा, देख एकरा छोड़ू, हाथ छोड़ू। बाप सने चिड़ी ना कटा जाला। वाह की दसनी देवी हैं, कोई जे तोरा कहै छला ह, आय कहै छली तऽ ठोरे पर जवाब रहै छला। हां रहै छल, आय हां रहै छल। कहलका ना गाम के एक एकटा जे कहलका ककरो तू छोड़ल हक नहीं, ककरो नहीं छोड़ल। आइ देखल हक ना, आइ नजर से देख लेलिए। कहलियै ना आ कि हम आगू जाइ छियै, कतऽ मिलै छै सब हम भाँज लगा लेने छी। पूछक बेटी के के छै, हे कतऽ घर छौ, कतऽ? हमरा गाम के तऽ नहि छै। मंगलपुर। मंगलपुर? हाँ मंगलपुर छै। ई सब चक्कर कहिया से चलै छौ? 1 साल से। बुझली? ठीक कहै छलै लोग। 1 साल से। आ तोरा पता चलै छला? नहि चलै छै। नहि ना? देखक कुलक्षणी बेटी के, एकरा कथी छै, ई तऽ बेटा छै। ठीक छै, हम जाइ छी घर। नीक छै, नीक छै काका। अच्छा केलखिन, बड़ सुंदर भेलै, मन खुश भेल ना दसनी काकी, आब खुश भेल ना। तोरे बेटी एना करै छै, तोरे बेटी एना करै छै। हल्ला नहि कर, हल्ला नहि आब हमरा छोड़ू ना, जाइ छी हम। हमर गोली चलि गेलै। लोल नहि रहै छलै नीचा। मंगलपुर घर छौ ना? आइ मंगलपुर हम तोरा देखेबो, मंगलपुर। अरे हाथ छोड़ ना, हमरा जाइ दिअ ना घर, हम घर जाइ छी। घर जा दे। घर केना चलि जेतै काका? घर नहि जा देथिन। तऽ कथी करबै? कथी करबै? बड़ नीक भेलै, दुनू के बियाह करा दियौ काका, आबे ना नहि हेतै। हां एकदम सही बात। अब एते पर दुनू के ठठ सगाई करवा दो, ठठ बिगा की हम बियाह कर सकै छी। हां काका। अरे हाथ छोड़ ना, हम नहि बियाह कर सकै छी। ए फिर हमरा गांव के लड़की के साथ में तो उल्टा सीधा कर बिया त छोड़ के भाग जेबो, छोड़ देबो रे। अरे कह ना, बुझलही? अरे ए गाम के लड़की कियो फेको छै? कियो फेको छै रे? कियो फेको छै? हमरा तोरा तोरा गाम के शान देखबै छलियै हम, आब हमर मूड़ी सिर झुका देलही तू। हम गे तनी चिड़ी की कहने छली हमरा कि ओहने छी कहने अब? हाँ ये तोरे भलाई के लिए हम समझाबै छलियौ ना। अभी कैरियर बचल हो कन कि जे my बाप जन्म देलकौ तेकरा प्यार के तू ठुकरा देलही। आ ई गाय छोरा अनगौआ तेकरा साथ तू मिले लगलही छै। हाँ एकर कैरेक्टर केहन छै? कैरेक्टर कथी? छोड़ू, अहाँ से जोर जबरदस्ती नहि कऽ सकै छी हम, शादी एकरा से नहि कऽ सकै छी। नहि कऽ सकै छी, नहीं करबै। ए लटल मंदिर में, मंदिर में हम शादी नहि कऽ सकै छी। हमरा जाय हम बियाह नहि करबै। लाबऽ दे इमहर, लाबऽ नहि इमहर, बियाह नहि हम करबै एकरा से। छोड़ इमहर। मंदिर के शादी हम किया करबै? तू करबी के? सेनू रहतै। ए चुप चुप चुप, हइये पर बियाह हेतै। सेनू रहतै तखन एहिठाम। हम सिन्दूर लऽ कऽ घुमै छी, हम सिन्दूर दै छियनि हिनका। अनै छी। हां तऽ की एखन बियाह करत? केना नहि हेतै बियाह? देखो हम कहै छी जबरदस्ती नहि करू, हम बियाह एकरा से नहि कऽ सकै छियै लड़की से। की गे कोना नहि करबी? तू प्रेम करै छली किया? प्रेम करै छली चुम्मा चाटी के लेल? आँय प्रेम करै छली बियाह करऽ के लेल, जीवन साथी बने। बूढ़ छी कर, बूढ़ जकाँ बात बजै ए, अखन तऽ बूढ़ जकाँ बाते करै छौ, बात बजै छै। कसाई जकाँ जे बात करऽ लगबो। कथी पति तऽ छी अहाँ सब, पति एहन एहन छी। बात बेटी चाटी के सामने में चुम्मा चाटी के। अनका बेटी के प्यार के आगा तू जाइ छी ले, जल्दी से करा। हम बियाह नहि करबै, हम एकरा चल बियाह कर। हम बियाह नहि करबै। केना नहि बियाह करतै? हम कहै छी ने हम नहि बियाह करबै, फेर समझा दी। हे हम पकड़ू एकरा। अखनो अहाँ कहै छलियै जे शादी करबै। हां बात करऽ दे। झूठ छै ने? अरे प्यार मोहब्बत तो नहिते करे, लड़का लड़की छुप छुप के मिले के मतलब कि सबसे सब शादी के नहीं घुरते हैं? हां के अनका बेटी के इज्जत नहीं छै, इज्जत के सवाल छै। अनका बेटी के इज्जत इज्जत नहीं, एकर इज्जत इज्जत पकड़ के दाब के तोरा हम मार देबो। बियाह कर, मार दिया हमारे ला तैयार चल, एकरा बियाह नहीं करबे। बियाह करऽ पड़त, नहीं करबी। अगर शादी नहीं करबे ना तो हम वो लड़की नहीं लागी जी कोई भी लड़का खेल लेते आ छोड़ि देतै। घरवा दुआरवा के अगर हमर जिंदगी खेला बर्बाद छै हेतै ना, घरवा दुआर चल बियाह कर तऽ हमर बियाह कर। जिंदगी बर्बाद कऽ देतै। अखन तऽ एतबे आदमी आयल छियौ आ कहीं गाम पर से बजा कऽ अनबो ना तऽ सेनूर की देबही तू मारि तऽ मारि मरबे के करबा खलियान एगो कऽ मरि तोरा। जेतै बुझली भरि ना गाम टहलेतै। ऊपर में लव करैत रही है ले ले, चल जल्दी ले, जल्दी कर चल अथी चल बियाह नहि करबी भऽ गेलै भए गेलै 5 बेर लाइ हाँ बाप रे बाप खाली आब लऽ जो। सिन्दूर काटते रहे हाँ भऽ तो गेलै। सिन्दूर आब लऽ रखने जो। रहै छ संगे मे ए, हाँ, सिन्दूर लइए के चलै आब छै, लऽ जो की सुख छै? से रखिया दुख से रखिया हाँ जेना रखबे ना हाँ आब जो। आब जो जो आब हमरा दोहार में तू नहीं आबी हाँ, जा। मोर जी अपन तू अपन जो हाँ, अपन जा, जीवन का जा, अपन बर्बाद जा, कर जा, जा, जो भाग, जा। जा, भाग, भाग, भाग। चल निकल जा, निकल यहाँ से। जो अपन जीवन का अपन सोच देखली ना काकी की कहै छलै कि हमर बेटी ओहि करत किरदानी के नहीं है और की करी सुन हमरा देख सुन सुन कान नहि आइ तोरा संगे भेलौ या भऽ सकै छै काल्हि हमरो संगे भऽ सकलै एकरो संगे भऽ सकलै सबके ताहि हाँ। संगे बाल बच्चा पर हमेशा नजर रखी और हाँ केओ अगर कोई किछु कहै तऽ ओहि पर ध्यान दी चल चल।